ये समाज के रीति रिवाज है आय माय बाप के छोड़ दे है बेटा पुतोह परदेश भाग जाए अपने से माय बाप खाना बना के खाई है सब कुछ करे है कष्ट झेले है एगो माय बाप चार गो बाल बच्चा के पाल ले लेकिन चार गो बाल बच्चा माय बाप के पालल नहीं जाए तो जिंदा में सेबे नहीं कलके जिंदा में स्वागते नहीं कलके आ जब मर जाए तो रसगुल्ला सेव समतोला सब दऽ के ओकरा चचरी पर धऽ दे कि उ मोर मरल मुर्दा है खाइ ला भरि पेट। केनक दुनिया सचै गेल। अपने गेल दुनिया अन्हार भेल। दीदी कथी लग कहने छथिन की करथिन संतोष बान्हत न से पहिले कहो देखथुन दुनिया कते के बड़का छै बुझलखिन एते जे कानथिन मोन खराब भऽ जेतन तऽ के काम देतन कोइ काम देतन से पहिले ओ तऽ दुनिया से चलि गेलखिन हिनका से नाता तोड़ लेलखिन से कहत आ आब जे एतेक ई बिहार परेशान हेथिन तऽ हेतै एहिसँ कुछ अपना शरीर पर पड़तन सबटा से नहि जानै नहीं ये ये हमर राजा रहै छलै घर रुनु झुनु करै छलै आ सब के उदास कऽ कऽ चलि गेल हो राजा। अरे एना किया ई करै छथिन बात मानथुन ने दीदी। राजा अरे ओ स्वर्ग के अपना स्वर्गक राजा भेलखिन से पहिले कहत आ ई नर्क में छै तब अपन जिंदगी न सोचथिन जे हमर दिन रात केना बीतत एतेटा के बड़का जिंदगी केना ये कटत। कहै छलै हम अपना बेटा के आ 12 गो मारुति आ 12 गो बस लऽ कऽ बारात जैबै आ ठाठि बाठि कऽ बियाह करबै। बाप रे आ से होने परापत अरे भोग सुनथुन ना। भेल। अरे तऽ गे की my हेतै? कतऽ चलि गेल? अरे बात मानथुन ना तऽ की भऽ गेलै से कहत आँय मनक बात मने रहि गेलै। ई छथिन ना ई सबटा पूरा कऽ लिहथि बुझलखिन आ ई बुझियथिन जे माय हमही छियै बाप हमही छियै सब चीज हमही छियै हुनका दुनिया से जाय के छलै तऽ ई रोकि लेतथिन से जाय वाला के कोई दुनिया में रोकतै से पहिले कहू। आँय कहै छलै गे झूलानी तोरा नहिरा से हम तोरा बहनियो के मंगेबो भौजाइयो के आ सब हे के बोलैबै बेटा के बियाह में आ से के कहतै। अरे दीदी गीत गाबि कऽ किछु नहि हेतन बुझलखिन हिनका जे बात हम समझाबै छियनि ई बात ई समझौत। ई सारा जिंदगी गाना गाबै ला हिनका दऽ गेलन आ सारा जिंदगी ई गाना गेथिन एकर बुझलखिन। गे my गे देखियौ दाँती लागि गेलै बुझाइया गे my गे my. ये दीदी ये देखियौ तऽ ये दाँती लगै छनि ये उठि कऽ ठाढ़ नहि भेल हेतन ये कोइ नहि काम देतन हिनका बात कैला नहि बुझै छथिन दीदी हमर बात मानत ना से कहत ना। आब हम जी कऽ की आँय? करब? नहीं ये हमर हुनकर सुरतिया नहीं बिसरल जाइया। गे my गे my राजा ये राजा ये कतऽ चलि गेलियै ये ये शांत रहत ना एना कऽ हमरो माथा चक्कर दै है बुझलखिन एना नहि घूम करत। एते पागल हेथिन तऽ केना समय कटतै से पहिले कहौथ आँय जे चलि गेलै ओ बात छोड़त ना आब अपने जेना जीती ओ बात करत ना आ ओ सोचत ना अपना दिमाग में आँय आ एतेक जे बेहोश हेथिन एना पागल हेथिन तऽ किछु होय वाला छै से पहिले कहौथ तऽ आँय गे my गे my नहीं ये हमर हुनकर सुरतिया नहीं भुलाइ छै ये केना के हमे भुलबै? गे my गे my यौ राजा यौ राजा एना करथिन तऽ हेतै से कहौथ ना। यौ कतऽ चलि गेलियै हमारा छोड़ि कऽ? सुनत ना राजा अरे मुंह में थूको ने रहतो ना ते चिचियाइ छथिन बुझलखिन ना? एना करथिन तऽ हेतै से कहत ना आँय? गे माय गे माय ये कनिया हमरा हुनके सारा मका हमरो झोंक दिया मरा जाई ये हमरा दुनिया में कोई नहीं चाहिए अरे कतऽ जेथिन तऽ संग लागल से शक्ति रहतै तऽ संगे लागल हम मरि जेतै राजा हो राजा कतऽ चलि गेल हो राजा ये सरिया कऽ बैठत ना। ये के बात दाँत पर दाँत बैठाबो तऽ जे कहै छियनि से सुनत बात बुझलखिन दाँत पर दाँत बैठा लौथ एतेक ये नहि कनिया। कानौथ हाँ, मोन खराब भऽ जेतन कोइ काम देतन ए देखियौ फेर दाँती लागलै देखी तऽ दाँत खोलथुन ना देखियौ तऽ सुनो सुनो देखू ने कतेक मोन खराब होइ छै अपना जब ठीक नहि रहथिन तऽ एगो जे पिलुआ भगवान देने छनि से ओकरा के देखतै से कहत ने अपने ने नीक रहथिन तऽ देखथिन ओ तऽ चलि गेलखिन दुनिया से सभक नाते ये कन्या के कहते रे मंगला बाबू रे दीदी सुनथुन ना एना करथिन तऽ हेतै से पहिले कहत ने बेटा भगवान जवान देने छनि ओकरा लए ने किछु सोचथिन आँय? ये कन्या ई एते बता ये हम उनके साथ हम जाइर जेबै ये बता जाथिन से कहत राजा भऽ गेल छी चलो अंगना चलो अंगना चलो उठो अंगना चलो दाँत ये जाय मलुकवा के जाय गाछी में हमरा राजा के जरेलखिन हम ओकरे साथे जर जेबै हम नहीं रहबै ये से शक्ति भगवान हिनका देने छै ये हम केकरा देख कर रहबै रे बाप रे बाप ये दादी ये दीदी हम नहीं जी सकब हमरा उठालो नहि होइया हे भगवान ये चलो तऽ घर चलो बैसल रहलखिन कतऽ जतियै हमरो माथा के पागल कऽ देले तखन सब बुझलखिन सुनथ ना अरे बात मानथिन तकर बादे ने किछु कहब बात छै से पहिले कहू तऽ देखू तऽ हिनका हिनका छोट आदमी के की की भेलै तकर कोबरा ने मरि जाइ छै। बहुत छै बौआ रे बौआ रे आब के कतौ रे मंगला बेटा हमर कतौ छै रे अरे ई नहि कहथिन रे आब केना कहबी बाबू ओ बाबू रे बेटा रे बेटा अरे बुआ चुप भऽ जाओ मैं केना अहाँ समझेबै बुझेबै जे मैं हम बाबू के बदला में हम तोहर बेटा छियौ हम तोहर पार लगेबौ अहूँ कानैत एलियै हन ओ तऽ देखै छियै पागल भेल है पगली से कहू हाँ? बाबू अहाँ समझेबै बुझेबै ना हाँ? अहाँ चुप भऽ जाओ मैं के समझा बुझाउ एहि उमर में बपटुअर भेल गे माय गे माय छोट छोट हम राजा हम राजा माय गे माय के बता या फेर दाँती लगलै माय के दाँती लगैया ओकरा सम्हारू पहिले बुझलियै देखी तऽ हे भगवान हे भगवान एना जे करथिन तऽ हेता हुनका समझाथुन ने आब ने माय ई छथिन बाप ई छथिन आ जकरा एकोटा के बच्चा कोबरा मे रहै छै कनिया के मरि जाइ छै ओ केना जियै छै से पहिले कहू तऽ ओ केना रहै छै हिनका तऽ जवान बेटा भगवान देने छनि आँय कम गेल ने दुनू दऽ कऽ गेल छनि संतोष बांधथिन ने आँय से कहत ने ये नहीं बिसराई छै केना ने बिसरथिन तऽ बिसरथिन तहने ने जीथिन दुनिया मे देखुन तऽ बड़ा एते टा के बड़का संसार मे जे लोक के घटना होइ छै गे तऽ केना होइ छै खुबे बाबू माय गे आँय? रे गे बाबू केना खुबे बाबू गे देखियौ देखियौ देखियौ। रे बौआ रे गे अभी हमर पूरा जिंदगी बचल चले गे अरे दुनू आदमी घरा जोड़ी कऽ के करथिन गे। हुनका समझौथिन बुझथिन कि गे एना अभी थोड़ी होइ छै बूढ़ो नहि भेल छलै तब ये केना चलि गेलै की भऽ गेलै गे आ सुनू बौआ गे केना भगवान बोला लेलकै बाबू के गे अरे भगवान केना हुनकर अरवल पुरि गेलै तऽ इलाज पाती एतेक भेलै नहि बचलखिन तऽ कथी करती अहाँ कोनो दवाइ बिनु छोड़ि देलियै कि खाय बिनु मारि देलियै से पहिले कहू नीको कहत समाजमे अहाँके आँय? गे। अहाँ मायके ने समझेबै बुझेबै कि अहाँ एना नाटक करबै तऽ गे होतै जहाँ तक हमारा से भेल तहाँ तक हम इलाज बारी के लिए गे से अहाँके केओ कहैया जे नहि केलियै एहि समाजमे कोइ कहत गे आँय? नुआ बस तारा संतोष सब बानू बौआ कुछ करे अरे हमर बात मानू संतोष बानू आ मायके कहियो रे जेते गाना बाप रे बाप, हुनका ये कहाँ चल गेलै ये ये दीदी ये एना नहि करत हमरो मन खराब भऽ जायत बुझलखिन सबूर कर। आँय, ई संतोष सबूर कर बान्हत ना संतोष बान्हत बुझलखिन एना केने से नहि हेतन ई बेटा के कहथुन जे बौआ माय हम छियौ बाप हम छियौ तोहर सब हम छियौ बुझलखिन आ संतोष देथुन एहि बच्चा के देथिन ने ई संतोष की एना काम थिन तऽ हेतै आब आगू के तैयारी नहि करथिन जे ओकर हुनकर काम क्रिया केना हेतै नहि हेतै नौकेश के तैयारी हेतै सब कुछ हेतै से ने ई करथिन कि आब काने लए बैठथिन तऽ हेतै हिनका घरमे के छै केनहार से पहिले कहू कोइ छनि केनहार हैं कोइ तऽ नहि छै अपने सब ने करथिन हैया हम गाँव समाजके छियनि तऽ हैया हम एलियनि अगल बगलके हैं कते काल हम बैठल रहबै इएह कहू बौआ हैं हाँ माय ठीके कहि रहल छथिन चाची के छौ देखना सब दियाद सबके कहियो जाय केस कटा लै लए न केस छै आ तू जा कटा ले गो अब की करबहो बेटा पूरा छिलाबे पड़तै हाँ सुनू बाबू नौकेश हेतै तऽ अहाँके बाबूजी मरलथि हँ मुख अहीं भेलियै आब आब अहाँ बाबूजीके जे छलै राजा अहाँ घरके छलै तऽ मुख से तऽ आब अहाँ बनबै ने से पहिले कहू तऽ पूरा केश छिलेबै नाखून ताखून सबटा कटबऽ पड़त बुझलियै मोछो सबटा छिलबऽ पड़त केस उस हम नहि छिलायब जा ई कोन बात भेलै अहाँ कनि नहि हम छिलेबै छुरा लगा लेबै मे कानी मे केस उस हम नहि कटब नहि एना नहि हैत ई तू की कहि ई रहल बात नहि भेल बुझलियै एना थोड़ी बाप होत। मरल हन पूरा छिलबऽ पड़तऽ पागल छी अरे केस छिलाबै से कथी होई केस छिला लेबै तऽ की भऽ जेतै अरे तऽ अहाँके पाप होत ना पाप रहि जायत पाप लिखत पाप उप कुछो नहि है एना थोड़ी होइ छै ई पाप पुण्य सबटा केसे जिंदा में लोग लोक जिंदा जब बाप माय जिंदा रहे तऽ लोग कुछ करबे नहीं करे है मरे है तऽ लोग क्रियाक्रम करे है केस छिलाबे हम नहीं केस उस छिलाबे जे हम कनि कानी छुरी लगवा लेबे बस भऽ गेलै अरे बौआ बात मानू ने नौ केस लोक जे कटबै छै तऽ लोक ओही से ने नए केस से ने लोक उद्धार होइ छै से पहिले कहू पाप पुण्य लोकके कटित होइ छै हैं अहाँ बेटा छियै कोइखक जनमल हुनकर छियन अहाँ कहै छियै हम नहि कटायब तऽ दोसर कटेतै अहाँ नहि कटेबै तऽ केहन बात अहाँ बजै हम नाखून कटा लेब आ कनि हम कानी कटा लेब छुरी लगा लेब हजाम से लेकिन हम केस उस नहि छिलेबो मैं अच्छा एना नहि होइ छै अहाँ ने लोक आयो बराबरी गाँवमे भऽ जाइ छै जकरा लए जे नहि कटबै छै तऽ कहै छै हमरा लए दोसर नहि न केस करै लए कहै छै कि नहि कहै छै दीदी अहीं पहिले कहियौ हैं आ ई जे नहि कटेथिन तऽ लोक नहि कहतै ठीके चाची कहि रहल छथि कटा ले गे जा आखिर तऽ बाप मरि गेलौ ने बता भऽ गेल तू पागल भऽ गेल हन बाप मरि गेल तै के मतलब कि हम केस छिला लू आँय? पागल तऽ भगवान हमरा आयो तऽ केस जिंदगी भर केलकै कहाँ गेलियै ये राजा ये बाप रे, अहाँके बता भेल छै तऽ अहाँ कहै छी हम केस नहि छिलेबै। राजा आ दीदी, उठत ना, माय पड़त। गे माय गे माय आ उठत नहि एना करू। संतोष बान्हत ने दीदी संतोष बान्हथिन तब ने संतोषक गाछमे लेबा छै आ ई बेटा सब भगवान सब फल भर घर हिनकर भरतन पूरा अंगना घर रहतन नहि अथी पोता पोती सब भरल बौआ देखियौ नए केस से आदमी उद्धार होइ छै बुझलियै नहि तऽ लोकके पाप रहिए जाइ छै तऽ एहि दुआरे देखियौ दोसरके जे केओ मरै छै आ लोक जे केस नहि कटबै छै तऽ कहै छै ओहि आदमीके जाकऽ बारि दियौ गाँवमे समाजमे आ अहाँ अपने नहि कटेबै तऽ आ दोसर केओ कटायत से पहिले कहू अहाँ एहन बात बजै छियै से बौआ। पढ़ि लिख कऽ अरे आदमी हम के लिए। केस उस नहि कटाब हम कहि देलियै एक बेर केस उस हम नहि कटाब समझाइयो चाची दीदी अहाँ कहि रहल छथिन नहि कटेबही तऽ गौआ समाज सबटा बारि देतौ ई अपन हिंदू धर्म के रीति रिवाज छै बाबू आ आखिर तोहर बाप मरलो हन तू केस कटा लेगे जो हम ई रीति रिवाज के हम नहि मानै छी गाँव समाज के ओनाहिते गाँव समाज में रीति रिवाज मिले कि केस नहि छिलेतै तऽ ई कऽ देबै ओ कऽ देबै समाज से बारि देबै आँय जब तक बाप माय जिंदा रहे तब तक किया नहि लोक खाना पीना खियाबे है खर्चा करे है आ बाप माय मर जाए तऽ क्रियाक्रम के लिए पूरा गाँव समाज के भोज खियाबे है आ बाप माय जिंदा रहे तऽ कहाँ कोई खिबै है कन खाना बौआ ई तऽ अपन पूर्वज से जे छै से जे होइत एलै ने आयो एहन समाज के हम रीति रिवाज के नहि मानै छी एहन परंपरा के नहि मानै छी जब बाप माय जब घिसियोर काटैत रहै है भूखे भूखे अछुरिया काटैत रहै तब जाके ओहि समय तऽ भोजन दिएबे नहि करे कोई बाल बच्चा बेटा पुतहु आ जब मरि जाइ है तऽ सब जना भोज करब तऽ गौवा समाज के भोज करब एहन भोज करके कोन फायदा अरे जिंदा में करो माता पिता के सेवा तब भेलै मरे के बाद की सेवा कर इहे समाज के रीति रिवाज है आँय माय बाप के छोड़ दे है बेटा पुतोह परदेश भागि जाए अपने से माय बाप खाना बना के खाई है सब कुछ करे है कष्ट झेले है एगो माय बाप चारि गो बाल बच्चा के पाल ले, लेकिन चारि गो बाल बच्चा माय बाप के पालल नहीं जाए। त जिंदा में सेवे नहीं केलकै, जिंदा में स्वागते नहीं केलकै, आ जब मरि जाए त रसगुल्ला सेव समतोला सब दऽ के ओकरा चतरी पर धऽ दे कि उ मरल मुर्दा एते खाइ ला भरि पेट। आँय? अरे बौआ, भोज जे करै छै पूरा केकरा गौवा समाज के, गुस्सा छियै? गौवा समाज के जे भोज खिबै छियै तऽ की उ बाप माय महतारी जे मरि जाए उ मरल में सहारा में सुति के खाइ है? एहन समाज के एहन रीति रिवाज के हम नहीं मानै छी। हम नहीं केस कटायब तऽ नहीं कटायब, चाहे हमरा गाँव समाज बाहर दिए चाहे गाँव से निकालि दिए, अरे जे एना- कहै के तऽ से कह लेत। हम अरे सब हम बात केस नहीं अहाँ मानू कटायब। ने बौआ, केना अहाँ बजै छियै से कहू तऽ। देखियौ भागि गेलै होइया, हम की करियै अब? ई एतऽ ने एते ने नखरा सिनेमा भऽ रहल छै। हे भगवान, हे भगवान, हम कथी लए एतऽ चलि एली से हम पता छी। दीदी, अरे सुनथुन ने, अरे एना जे करथिन ओ हैया भागि गेलन से पहिले कहत तऽ समझदार ई बनथिन ने, से पहिले कहत ने। आइ ओ अपन धिया पुताके मती छै, जवान जवान होइ छै तऽ ये लोक माय बापके सामनेमे बच्चे रहै छै। ओ कहै छथिन आबक जमानाके लोक छथिन जे हम केस नहि कटायब। आँय, लेकिन ई तऽ समझथिन बुझथिन, माय छथिन से पहिले। ई कानै लए बैठथिन तऽ हेतै कुछो? दुनियाके रीति देखथुन ने जे हिनका एहन एहन अनेको घटना भेलै हन लोकके। आइ कनिया आबै छै, काल्हि होन ओकर घरवाला कोबरेमे रहै छै, एको दिनके ओ किछु स्वाद नहि बुझै छै घरवाला के। आँय? समझाबै लए। हाँ, जाउ समझा बुझा देथुन। हमहूँ जाइ छी अपना घरे। देखै छथिन एक भिनसरसँ हम हिनके सबमे लागल छी, बुझलखिन? बाप रे बाप, हमहूँ जाइ छी अपना घर।